लगै छै। अरे बाप रे बाप, रह या गाड़ी मांग करे पड़ते। सर के कहबै सर सब चीज देली, नारी देली, गाड़ी देली, एवरी दावी नहीं छोड़बे। अरे बाप रे बाप, एक बेर जे मारबे तो रुक जो। भौजी ए ए भौजी, हां कनिया कथी आज तली कहां सही छै से हम कुछो मांगना छी। जा मांगे के मुख कथी बात छै, अहाँ जे मांगे छी त देबे करै छी अहाँ के। लेकिन आज जे छै से हमर मन के लौलसा जे पूरा कह देबै अहाँ के जोड़े बेटा आज एके बेर में। ए कथी बात है से कहू, जोरे आ तोरे बेटा के बात नहीं करू। हम अहाँ के किछ नहीं मांगे छी, किछ नहीं मांगे छी, किछ नहीं मांगे छी। हां हां हमरो बुझल है किछ नहीं मांगे छी। हमरा जे छै ने सारियो सुनू, ई गाड़ी जे छै से हमरा दे दिया अहाँ जैतू। कथी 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 ई गाड़ी गाड़ी मांगे छै मेहमान जी। हां कोनो जरूरत नहीं है गाड़ी लइके, केला कि जे जे मांगले डिमांड जे जे रहल बियाह में उ सब चीज त दाइए देने छै, त आब की गाड़ी मांगे छै। कहियो एकरा छाको नहीं पुगते, सब दिन मांगते रह जेते, कत से लोग पुगेते हैं? लोग अपना गाड़ी नहीं चढ़ते हैं के दो देत मेहमान। ए दुनू प्राणी आबत रहे छिए बस में जे छै से धक्कम धक्का उठे छै। हमरा हमरा विचार से गाड़ी दे दिया। हां ई में जे छै से ठीक रहते की अहाँ के जे विचार करो हालत में नहीं मिले वाला छै। ठीके कहियो कि जहां जे जे कहै छै से नहीं होते होय छै ना, बुझलियै? जब अहाँ के दहेज देना छली त गाड़ी किन लेती अपन। अरे जे जे कहै छै से त मानते छी। आय हमरो के कथी ले हल्ला है से, कथी ले हल्ला छी, कथी भेलै मौजी? कथी है त अहाँ के घर वाला को गाड़ी चाही, हमर घर में कुछो देख नहीं सकैया। ई हां गाड़ी मांगे छी। अच्छा जा बेर आबै छै सिखने कै बेर एकटा ने एकटा चीज उठा उठा के ल जाइ छै। अपना कमेला कथी है हमर नैहरा में एकदम से जखन तखन एकदम से तंग केने रहै छी। ए ने सुन बाते ने बुझै ओकलेला छी कथी एकरा से जते चीज टाणा सकबै तते टाणू, टेंशन नहीं लेगे छै। जते चीज ताना सकै छै अपना कमेला कथी छलियै जखन हमर भाय नहीं झोली झोली उड़िया गेल छै घर में, झोली फुट गेल छै। जबरदस्ती वाला बात नहीं बात मेहमान जी ओना नहीं बोलऽ पड़ै छै आज के त ओना कथी बोलै केना बोलै छै लाय के छै गाय पड़ै छै। ये ना सुनू ना, अहाँ के ओते क्षमतो नहीं है। जेना ही पेट्रोल के जे भाव बढ़ल छै कि ना, अहाँ पेट्रोल भरा के गाड़ी नहीं चला सकै छी, बुझलियै? 4 दिन चलेबै हमर गाड़ी के फेंक देबै। हां नीके बात कहैया हमर भौजी, कमाइ ले एक टका हइए ने आ गाड़ी कथी बिना पानि पर चलेबै, पानि खा के कि तेल धऽ के कमेबै तब ने तेल कि मुंह उठा के नहीं देबै गाड़ी, नहीं नहीं देबै गाड़ी, गाड़ी नहीं। अच्छा चल जाओ ना त नहीं रहबै गाड़ी, ये कथी लुटा दिए, लुटा दिए तू जेबी की देखबी जान यहाँ बाइक नहीं देलक, तू जेबी की देखबी एहिना से तू चल। ई कोनो बात भेलै? आब नहीं एबै जखने कहियो ने नहीं नहीं एबै कहियो घुरि के अपना कमेले की भेल छै करै छै केना नहीं रहबै घर में नहीं रहबै। चल चल आइ मैया गेल तैया से बियाह कऽ देलियै और जे तैया से त अहाँ की करै छियै नहीं करै छियै आ लोगे के कमाइ कथी करबै? हां कहे छै ने हां ओना कथी करै नहीं बाजू अपना कमाय के चलू लेब चलू कैला नहीं बाजू, कैला नहीं बाजू। हां सब दिन आ कथी हेप करबै लोग के? हैं जते करब तते कर देब हम। भौजी छोड़ दियो, छोड़ दियो एकरा, हम हमर घर वाला के कमाइ ले भीरे न करै जा कने एकरा घरे जाय ले दियो। पानि हर बेल एकरा दरवाजा पर नहीं एबै। चल हमर नहिरा छी त हम नहीं एबै, यहाँ के कोई नहीं छी त यहाँ नहीं एबै, हमर नहिरा छी त हम किया नहीं एबै? अरे my बाप के बड़ा पन देखबै छी तू त देखबै त हां कथी देखबै? My बाप के पार्टी लड़बी ना ककर पार्टी लड़बी? ये ना सुन, ये ना सुन की कहै छै झगड़ा नहीं करू ओकरा से, बुझलियै? उ कहिया न जाय ले अहाँ चल जाओ, ओकरा जहिया जे मूर्ख चपाट के समाज चल जेतै ना तहिया जे बाप रे केहन पढ़ल लिखल, पढ़ल लिखल नहीं छै त अहाँ से कम बेसी बुझ छै कि ना? काल तलिक नाक में पटा सुर सुर मारि गिर खाइ नहीं ओहे पोछै छलियै। ए नहीं रहबै ग्राम नाम झगड़ा नहीं करब, झगड़ा नहीं करब की करब? नसीब में त उहे के पर रुआ घसल छल त की करबै? दुखिया अहाँ के नसीब में लिखल। एकरा मन में रहे छै कि हमर घर से लूट लूट ले जा, कते दिन मेहमान के सहतै लोग? जे जे बियाह में कहलिए सब चीज त दैये देलिए त आब की गाड़ी पर लोभ राखी लुटा दिए लुटा दिए। घर में छै कि ने बुढ़िया रे सुति रहलै केना भेलै? ए घर में न छै त कत बोन में छा? हां से बात नहीं। सुतल छलिए एक राति तते आबै छै कोनो से कोनो से नहीं दुओ टा के नहीं देखै छियै 2 दिन से नहीं देखै छियै। कतऽ गेल से छौड़ा आर कहियो के जबाक चाही ने हम कतौ जाइ छियै अपन मन पर काम करै छी। तोरा बाप छल तोरा नहीं पुछलक बेटा हमरे कहता? हे भगवान हम तो कहलिए बुढ़िया के मास्टर के कह के गेल हेतै ई सब बात नहीं कहलकै हमरा तो फिर अपने मने छोड़ा खतम गेल। हे ये ल हे ये ल हमरा ई छै ने आइ दिना से ई तू कहली कतौ जाइला हां तू ही छी कि हम ही छी? की भेलो तो की भेलो? हे देखी देखी हे देखी हे ई घरो में ये ना बाहरो में करै छै ये घरो महीना 12 महीना करै छै। जी हां जी कत्ता गेल हे देखी देखिते एना देखब न करै छै कत्ता गेल छला कत्ता की बात कत्ता के लिए पूछी ना बुढ़िया पूछी ना मरी के हमरा कह के नहीं गेल छल तो तोरा ई बात कह केना कहबै? ससुराल गेल ए तो पहले कह पड़ते ने ससुराल गेल बार बार ससुराल जते आ तो ससुराल के बात जाके भग गेलै कथि नहीं गेल? ससुराल के लिए तो ससुराल में की भेलै से कहां पूछै? झगड़ा करके एलै my तू खातिर गेलै। हे तू चल ना घर तहिना बाहर घिना के हमरा आबै घिनोन में मैं बाप के पार्टी लड़े वाली मोगी चाहिए। अरे भेलै की कथि ले झगड़ा कर लिया कथि ले my बाप के पार्टी लड़ै छै? तोरा दरवाजा पे एकरा मोटरसाइकिल राखल रहे हमरा सार का। हां कहलिए सब चीज देबे के ला सार यो। हां से मी मोटरसाइकिल हमरा जैतुक में दे दियो। अच्छा बाप रे बाप ओकर बहरिया जे एतेटा गाल ले के छुटलो बाबू ओकर भौजा। अरे एकर भौजा से एकर भौजा दुइया दिन का खातिर जाइ छै त ई दे ऊ दे उठा के मांगैत रहै छै त नहीं बजतै भौजी नहीं बजतै अपना कोन बेटा ए बता भेल हां नहीं कमाइ छै बता मोटरसाइकिल मांग लेलिए तो बता भाग लिया चना नहीं ए ओकरा से जे एके बेर रकम कलम ल लेलिए 7 लाख रुपया एके बेर गेल का मोटरसाइकिल गाड़ी लेना रहिए मुठा दहेज में जरा ई बात मालूम नहीं रहो 7 लाख रुपया खनी के भेले वही पर गाड़ियों वही पर सोनो लता कपड़ा सफारी वफारी सब वही मांगिए जे देलिए मान ले मोटरसाइकिल बाबू। हां ओकर ले नहीं ले लेलिए कह जे तोरा जुमता तू तेल दिया सकबा तेल महंगा भए गेलै ओकरे टा धान भी छै हमरा जे मकान छै अगल बगल में खेत छै बिगहा के बिगहा। हां ओकरा बाबू से कहियो रामलाल नहीं जेते मांगे ले की। ए बता मकान बेच के ओय में पेट्रोल देते रभी पेट्रोल एते महंगा भ गेलै कमाई कमाई पर त सबटा एकदम तो बजर खाते न छी कमाई ले एकर तोरा के बेसी हीरो पानी नहीं देखा नहीं निकाल देबै घर से। हे हमरा निकाल देबी घर से? रे ई नाना के घर छौ बपैया के बाप के घर छौ तोरा निकाल दे। लोग से जे मोटरसाइकिल मांगे छी कोड़ फुट्टा रे कोही बा लोग सुनते की कहते? कमाई के रंग नै छौ बजर खसल छौ जे लेबही कमा के एकटा गाड़ी चढ़बिहे हुर्र। अरे तोरे कमेला छौ ई टाइम में के उगना रे एमे के सब्जी? अरे कमा के हम बुढ़वा बुढ़िया लाबरिया देलिए तब न तू ईटा सीमेंट लाबली बड़का चीज तो लाब लेतै आ पानि पता नहीं चलेतै ओइ में कमेतै त न तेल देतै। कनिया ठीक कहै छै सुन कमेल कह के लेके तहु कमा के ले न रंग छौ त ले चढ़ को। एकटा बात हम कह दै छियौ कह दै छियौ जो कमा के अगर हमरा गाड़ी नहीं भेले। हां आ दिन से ओइ ससुराल में हम हुलकी टा मारे ले जाइए। हां फिर कहिलो हमर राम राम तब तो पूछो ना लगभी ससुराल में तोरा प्राण छौ जान। एबरी गाड़ी हमरा ससुराल टूट गेल। हां टूट गेल ओइ ढेला मुंह वाली जे छै सर होय हमर। ओइ ढेला मुंह वाली के मन जे मुड़ी पकड़ के घुड़े करै छै कने केना देखते न कने करै छै केना केना तेना ओते अथी चुप रहली जो ने अरे रे ई पढ़ल लिखल छै ई है 10+2 पास केला कनिया के लिए तोरा ज्ञान दे के लिए बुद्धि की करे छै एकरा या ज्ञान दे छै लाज नहीं बोले तो गाड़ी मारे ले घिचला घिचने तिरने एलै ह अपना कमा के रोग नहीं छौ प्रतिष्ठा के सब खत्म करते झाड़ दियो अपनी मुंह का। कमा के रंग छौ ने अभी घर के बेना लेबे बेना घर बेच देबे गाड़ी पर चढ़बे घर के बेना ले। अरे तू देखैत रे रामलाल के चिन्ह नहीं छी की जनमल ई की कोई अरे कापुर ई कापुर कहै छन। अच्छा ई जावा रहते ई बकलल हा हमर सब चीज के नाश कए देते। भल चाहिए कहे जे हम पहिने मर जेबै एकरा नाम पर कुछो नहीं दिहा बकलल हा लीली बिली कए देतौ। पुतौ छै ने पुतौ हमर पुतौ हथियार छै ने देख देखा एवरी दाबी जे छै से हम जावा गाड़ी नहीं लेबै। हां ताबे जे छै से हम घुरि के घर नहीं एलियै। हां मरद के बेटा के भी मरद के बेटा गाड़ी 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 ऊपरे में बुझली ना। चलो 4 लाख में लिए 5 लाख में आ तब 2 लाख के तेल हाल है तब ना बुझबी केहन छै बाप का कमेला टका कमबैत बजर खसै छै जे लेतै गाड़ी मोटरसाइकिल चढ़तै दिन लगवाई बिल टौआ कतौ ककरो छाप ताप न लगा के ले ले जा बस कहब। हां हम जाइ छियै जकरा ली बात करे तोरा हम बोला के भंगठा देबै। हां जा जा कहबै जमीन जथा नहीं छै हमरा बुढ़वा बुढ़िया के नाम पर छै कोई टका नहीं दिया एकरा। हां से तो तोहर टका बुड़ल। जा जा जाइ छी। हां आइ लगा देबै। हां